ना मुंह में रहे दांत ना रहे पेट में आंत मारू। शांत रहू ना। लू ना, लू ना पहिले। ले रहल छी ना। अहाँ लू ना। ए धकेले देब त हम कथी लेबै? रुकू ना, रुकू ना। अहीं एगो लाइन में छियै, हम शुरू से लाइन 1.5 घंटा से लाइन में छी। नहीं त अहाँ तरकारी ल लू ना, निकलि जाउ ना। बड बात कहने छी अहाँ। नहीं बात नहीं करै छी। 1.5 घंटा हम पूरे लाइन में छियै। आ साग केना है? साग, साग है 200 के मुट्ठी। 200? हाँ 200। कोबी केना है? कोबी 400। अच्छा टमाटर, टमाटर आधा किलो दऽ दू तऽ टमाटर। आँय तू कतऽ रे? रे एते लाइन नहि देखै छै? लाइन में लागू, लाइन में। लाइन में? हाँ लाइन में। एहन कोन विशेषता है दुकान के जे लाइन में तरकारी लेबै? विशेषते विशेषता, बिना विशेषते के एतेक बड़का लाइन लागल है। ये ओतबे नहीं, मोटरसाइकिल जीप सब लका लाइन लागल रहे है। ए पेपर पत्रिका में नहीं पढ़ने छे, नहीं सुनने छे? नहीं पढ़ै छियै। आ रेडियो में? रेडियो में नहीं सुनै छियै। त लाइन में केना पता रहतै एकरा? जाउ लाइन में। नहीं नहीं की विशेषता है से कहू तब ये हम जाब लाइन में। विशेषता है हमरा तरकारी के। कथी? खबर में सुनने होबे। हाँ। जनकपुर वाली के खाओ तरकारी नौकरी मिलत सरकारी। एकरा की मालूम रे? हमरा मालूम है तब ना लाइन में आयल छी हम पहिले। ए, कर जा पहिले। केकरा सबके मिलली है नौकरी सरकारी? सबके मिलली है नौकरी, एक पे एक व्यक्ति के मिलली है नौकरी। ये खकना के बेटा के मिलली है ना नौकरी। हाँ। अरे ओकरा झिलमा के सेहो मिलली है नौकरी। अच्छा। हाँ सबके। अहिया के तरकारी खा के? हमरे तरकारी खा के। आ ओकरा दिया कह दियौ ना। हाँ। जे नेपाल के जे प्रधानमंत्री है हाँ। के पी शर्मा ओली, हाँ। हमरे खेलकी ये तरकारी त बैठल है जागीर सरकारी पर। हाँ। हाँ, से- सरकार में गेल है उ। जाओ नी। ये नरेंद्र मोदी के बात ललू ना। हाँ। प्रधानमंत्री इंडिया के नरेंद्र मोदी हमरे तरकारी खा खा के चाय बेच बेच के तो बन गेली प्रधानमंत्री। अच्छा। त तै दुआरे जनकपुर वाली के खा तरकारी नौकरी मिलत सरकारी। खाओ आ जाओ सरकारी नौकरी पर। नहीं लेबे हम सामान, मारे महंगे है। कोबी कहै छी 400, साग कहै छी 100 कि 200। स्पेशल है स्पेशल। अहाँ अपन स्पेशल वही राखू, हम नहीं लेबे सामान तमान जाइ छी। अरे ई सुनो। फोन आब हम केकरो सुनो। देब, देख लियौ। ई नहि लेतै, हमरा सबके तरकारी दू ना। के ना नहीं देब आब। ई हमरा तरकारी के दूस देलक, आब हम केकरो तरकारी नहीं देब, जाउ। रे, रे तोरा चलते हम सब तरकारी नहीं लके जाए। सुन, कोन बात भेलै? कोनता से हम सब 1.5 घंटा अपन काम काम छोड़ के एलियै तरकारी लेबे। रे हमरो घर में सरकारी नौकरी चाहिए तही ला नहीं लियै। मुझौता देह में तो गोश्त नहीं हूँ। पीटू बढ़िया से पीटू, आ एहन पीटू कि कहियो हमर तरकारी के आस पास भी नहीं आवे नजर लगाब। भन्ने पीट लगा तरकारी के बोनी खराब मारू। ये आज तो केकरो नहीं मिलती तरकारी। भौजी जनकपुर वाली भौजी एते न मारलिए कि दोबारा आयत नहीं अहाँ के दुकान में। हे तरकारी हमरा दऽ दू। नहीं आयत तरकारी। नहीं हे अहाँ के जे तरकारी नहीं खबे तो केना होते हमरा घरे सरकारी नौकरी। दऽ दियौ ना। ए दियौ ना, दियौ ना। पुराना ग्राहक छी ने, कहिए दै छी। दियौ, दियौ। हाँ दऽ दिया। दऽ दियौ, दऽ दियौ, बड़ी खाना। देख लू, मुदा आइ एक एकटा साग मात्र मिलत। सागे? हाँ। साग मिलतै। सागे मिलतै खाली, आरो दिए ने उ सब। हाँ, कोबी नेत्र सब ज्योति दियौ। कम भ गेल अहाँ सबके। जनकपुर वाली के क्वालिटी नहीं देखाय, ताहि दुआरे साग खाओ और नेत्र ज्योति बढ़ा के आओ। लिया साग, जाओ। फ्रीए में ल जाओगे? फ्री में ना, हटू ना, हटू पैसा ना, अहाँ लेली राखू। तऽ हमरो लिए दू। पाइयो दिए दिया ना। ए, पैसा कते तऽ औताइ बाद में छियै? हमरो सबके लिए दिअ। एगो एगो ल लिअ, पाइ दिअ अपन अपन। टमाटर कनि दऽ दीदी तऽ निमन होइ छै। टमाटर न सागे लिअ। ए, हमरा केना कहलियै? सागे लिअ, ल तऽ धऽ दियौ। घरू कोन मार दिअ हमरा धऽ दियौ, देखियौ। केना? 200 टका। 200 टका। ए जनकपुर वाली टमाटर दऽ देती तब ना। बाद में देबै टमाटर, काल्हि लऽ के आयब टमाटर। नहीं तो हमरा घरे हल्ला करत, झगड़ा करत दिया त दो हमरा टमाटर। बिहान आयब। हाँ। लो। साग तऽ लऽ जाओ। सागो दऽ दे। हेतै, जाओ। जाओ। खाई के हाथ तरकारी तब काई लायब। जब तक नहीं खाए तरकारी जनकपुर वाली के तब तक नौकरी नहीं मिला सरकारी। ताहि दुआरे दर्शक बिन अहूँ खाउ तरकारी और नौकरी मिलत सरकारी।